ए 5 लाख के अटैची एते भरि भरि पेटी पैसा। 5 लाख के अटैची एते भरि भरि पेटी पैसा। सैया जी मोरा पूछथिन ननदो हाल चाल है कैसा। चोरे से चोर के पता चलतो। चोरे से चोर पता चल। हाँ, चोर में एगो चोरबा बता सके हो दोसरा चोरबा के नाम, के चोरी केलको ई अपना दुकान में। चोरवा सब हमर में के कटघारा तोड़ के आ सब सामान लऽ गेल हन। आ जहिया धरा गेलै तहिया तऽ हम ओकरा हम छोड़बै कहाँ? नहीं, हम भाई के तोड़ ताड़ि दौ टांग हाथ तऽ फेन कथी ले। आ गरीबे के सतबै छै सब, आ धगर सबके नहीं सतेतै? आ खाली गरीब पढ़बै के सतबैत रहल, केना भूखे मरैत रहै। ओकरा तऽ हम छोड़बै कहाँ? खाली भाँज लागि जाय, पता तऽ लगबैत रहै छै कतऽ ओ चोरबा छै, कोन टोला पर छै। आ जहिया लागि गेलै तहिया हम छोड़बै नहि ओकरा। हम जते गरीबके सता रहल छै तते एहन नीक से खोलने छलहुँ, पूँजी तूजी दऽ के, से पूरा तोड़ि ताड़ि के लऽ गेल सामान। पूरा बाबा मछरी कटैया, रातियों के नींद न होइया, बुढ़िया याद अबैया, ओ बुढ़िया याद अबैया। एहि बुढ़िया के बड याद आबैत रहैया। जिंदा रहै छलै बुढ़िया तऽ इएह लताम गाछ लग बैस के आ बकरी के पुट पुट कऽ के ढील बीछ दै छलै। आँय, हमरा कोनो टेंशन नहि रहै छल बकरी के ढील हेरे के, उएह बेचारी हेर दै छलै। आ जहिया से मरलै तहिया से हमरा अपने ढील हेरे पड़ैया। एगो बेटा या ओकरो चौक पर खोलि देने छै दोकान कचरी मुरही के, ओहो बेचारा अपन चरा रहल या 2 गो रुपैआ कमा रहल। कतऽ जेतै बौआ लए? छोट छी रहे, हमरे कैटेगरी के हमर बेटो छै। कतहु अगर फैक्ट्री में कामो करे लए जेतै तऽ रखबे नहि करतै, किया तऽ ओकरा भरि घर उठै नहि। ताहि दुआरे ओकरा छोट छिन दोकान खोलि देलियै, कहलियै चल एतै। गे झुमरी तलैया छै? हाँ काका। गे एम्हर कहाँ गेल छलही? नहीं, ओन्हे गेल छलियै। आ हाथ में कथी चोरेने छ गे? ई पत्ता कोबी काका। पत्ता कोबी? हाँ। गे कतऽ चोरा लेलही गे? ए काका, केहन बात भइ छ? गे गे केहन बात हम ही बजै छी? काका। तोहर तऽ ओनाहितो नाम चलै छौ हाईलाइट में, आ तू हमरे कहै छ? काका, हम कीन के लेलियै दुकान पर से, आ केहन बात बजै छ तू? गे कोन दुकान पर से तू कीन के आनै छ गे? जहिया बिकाइ आइ छै। तक तऽ एगो सामान खरीदे के ने घर में खेला हन। आइ आ पत्ता गोभी जेबा तू कीन के। देखे गेलो हम खरीद के खैलिया कि नहीं खैलिया से? आँय? गे, ओहन चुप। बात नहीं बजिया, हम चोरो वाला बात। हाँ हाँ। हमनी के कुछो नहीं भीरी छी। हाँ, ओना बड़ बजै छ। सतबरता। तऽ कथी सतबरतनी छी तऽ कथी? अनरी दूसरक बनरी के से वाला पैर। अनरे ओन ओन ओना का पूछावा? आँय? गे, हम तोरा टोकलियो से हमारे ले गे, टोके तोरा लगी। भलाई के लिए कहै छियौ, कांच कुमारि तोरा हम छै। बजबा गेलियो हँ, बजबा गेलियो हँ। गे गे ई जे ककरो में से चोरा लै छी पत्ता गोभी, ककरो में से किछो, ककरो में से कुछो चोरा लै छी तऽ ओहिसे की हेतौ? तोरे केकरो ने हिनका चोरा लै हेतौ। छी, तोर ने तऽ नहीं चोरबी छियो। चोरबी छ तोरा ने? भारे भाई। आँय? भाग गेला की रे? अरे बजी। नीक बात कहै छै, कांच कुमारि छै भैया, एहन छिछा बिचारा तऽ भाई ससुरो में बास हेतौ। हमरा ससुरो में होती कि बास। नहीं होती से हम जानी छी ना? आँय? हमर ससुरा ने बास होती कि नहीं होती छै? तू के तू की जाने, तू क्या कह वाला हमरा? आँय? रो भाई। बजिया हमरा ले। आ हमरा सन के छोरी के केला नहीं होती बास? अभी तक के दुनिया भाई, में तू गल बात बचौनिया दे, छोरी तू के बात बास दे। होई है। मार ई बोल। मुलट के छोरी के बास नहीं होई कभी। भगो कि हम हमरा इला के करे केना लागी। मारब हम सोने हमरा इला में सिखबे देबो। लागे झुमरी तलैया के कहै छी कि नहीं? उचित बात कहैत हुए देखक तऽ छौरी केना हमरा पर बाजल हन। आ ई सी नंबर के चोरनिया छै, किया तऽ राइतो में देखने छलियै 2-2:30 बजे एकरा कतऽ दूर से आबै। आँय, 2-2:30 बजे के की करे लए जेतै कतौ? बाप रे बाप, जुग जमाना खराब है, नहीं ककरो बाबू। उचित बात कहे वाला। बाबू। आई की भेलो रे? दुकान पर से चलि एली रे? की कहियो बाबू। किया चलि पूरा एली? बटन तोड़ के चोरी कऽ के लऽ के चलि गेलो बाबू। मार भाई, अरे कटघारा के तख्ता उजाड़ के लऽ के चलि गेलो? ओ टोटल सामान सब उठा के लऽ के चलि गेलै। अबे तख्ता अरे कटघारा के तोड़ला कै के? से तऽ हमरा का मालूम भेलै, खोजबक तो पता चलतै बाबू। ओ भाय आइ रो दोकान हम कर्जा महाजन लऽ कऽ हम खोलि देलियौ तोरा, कहलियौ हमर बेटा चलेतै, आ से दोकान में चोरी भऽ गेलौ। ओ पूरा चोरी कऽ लेलकै। बाप रे बाप, ई के एहन चोर है रे भाई? आय दोकान के चोरी कऽ लेलकै, बुझक तऽ। के आगो से पुछलियै तऽ कोइ नहि बतबै छै, उ चोरलकै उ चोरलकै से। बुझी केना बतेतै? हम पता लगबै छियै, अगर ककरो भात चलि जेतै तकर बाद देखा देबै ओकरा। रे तू टेंशन किया लै छै? नहि चिंता कर। टेंशन केना नहि लेबै बाबू, कते पूंजी देने चलो। की करबिही बौआ, की करबिही? चोर चुहार बहुते भऽ गेलै आब गाँव घर में। सम्हाल के अपने चले पड़तौ। तू जो घर पर जो, ठीक राखि छै बाबू, दिअ। जाइ छी। आ हम पता करै छियै आखिर ई चोर है के। आय मारबै के एहन आदमी है से हमरा दोकान में चोरी कऽ लेलक। आय कते मुश्किल से हम कर्जा महाजन लऽ कऽ आ तब अपना बेटा के दोकान खोलि देलहुँ। कहलियै हमर बेटा कतऽ बौआइ लए जेतै, आ से देखक दोकान में के एहन छलै से चोरा लेलकै सामान। आय बाप रे बाप, देखै छियै पता करै छियै। भौजी या भौजी कतऽ गेलु आइ? भौजी हां दाइ, भौजी देखियौ ना पता को बिला देलु चोरा के तू क्या आनि लेलियै? हां। ये कतऽ से आइ? भौजी ये खेत ने छलियै, ओते फड़ल बैगनो छलियै, किनको देर जनी थी बुढ़बा तऽ सीधे लक पता भागि जेती हम। गई मियाँ, गई मियाँ, बड़ नीक काज केली कि आनि देली पता गोभी। हम तऽ सोचै छलियै कि आइ हम खाना में कथी बनेबै, आइ कथी भौजी के तरकारी कथी करबै? बनाबै, ओहि द्वारा तऽ सोचि के हम लाबि ले तोड़ि के अहाँके। गे माय, गे माय, पैसा किला खर्च करब? सेहा तऽ बात है। इएह जे कि ना बाजार में जइयो तऽ 20-30 रुपया लागि जेतै। ओहे तऽ। हाँ, बड़ ने करै छी तोड़ि के लाबि लै छी कथी। भौजी एहिटा अथी बनाए कचरी, कचरी बड़ नीक लगैत रहै। अच्छा, जएह कहबै सएह बना देब, कियाकि अहाँ तोड़ि के आनि दै छी ना। हाँ। देखियौ कते नीक बात है ना। आँय कनिका देर लगे जाइ छी ककरो खेती में से तोड़ि के आनि लै भौजी छियै। कनिको देर से नहीं थी बुढ़बा, मिस्टेक भऽ गेलै बुढ़बा के, नहीं तऽ अच्छा, सब छोड़ू पकड़ ना। पकड़ के आ सब फेर तोड़ि के बाद में राखि जाके लेतियै। तोड़ि के आनि लेब, अखनी बनबेला भऽ गेलै भौजी ना। रुकू ना, साँझ खुनी के बुढ़बा नहीं रहै है। अच्छा। साँझ खुनी के हम पता लगा के हम जाके ढुकलै के आ तोड़ि के तब हम लबी ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन हमरा की कहलियै हन से कदुआ जे लैती, कदुआ केकरा दुनू के ढाठ पर हम लटकल देखने रहियै, उ जे तोड़ि के अनती तऽ बड़ नीक रहितै। आँय? भौजी ठीक बात कहलियै। हाँ। हम लबी तोड़ि के साँझ सही ले। बात है। कनी देर ला जाइ छियै केकरो खेती में से अथी साग सब्जी लऽ आबै छै, कते नीक होइ है, भौजी, खरीदने कते पड़ै। नीक लगैत रहै ओकर हाँ। कदुआ के तरुआ। जाइ छियै, अखनी अखनी बना देबै। भौजी, ठीक छै। हाँ, एक गोटे। चोरापट्टी वाली छियै? ये चोरापट्टी वाली। हाँ, के? है कनी एने सुनू तऽ। की बात? कहलू एगो बात अहाँ सबके पता यऽ? कथी? आइ गरीब आदमी एहि गाँव में नहि बैस सकैया, अहाँ सब कहू खाली हमरा। एना किया कहै छथिन? केना ने बाजू ये? की भेलन से? आइए हम कर्जा महाजन लऽ कऽ अपना बेटा के एगो कटघारा खोलि देलहुँ। आँय। आ ओहिमे कहलियै कटघारा बैसा देलियै, ओहिमे कहलियै मुरही कचरी बेचतै। अच्छा। आ से एतुका लोक सब की केलकै हन, कते उछन्नर हमरा दऽ रहल यऽ। आँय, कटघारा के तोड़ि के जते सामान छलै सबटा लऽ कऽ भागि गेलै। गई में गई बुझथुन। यो उचित बात है? अहाँ कहियौ तऽ। नहीं, नहीं, ई बात कखनो उचित नहीं छै, एना करे के चाहिए। आँय, कते मेहनत से दोकान खोल देलखिन अपन बेटा के, से कमेते खटेते, आब के चोरी कर लेलकै? अहें सब कहू ना, हम खराब कहै छी तऽ अहाँ सब कहू ना। नहीं नहीं, ई तऽ गलत बात छै जे चोरी कर लेलकै हिनका दोकान में, कहथुन तऽ एना करे के चाहिए, एना केना नहि करे के नहीं चाहिए? नहीं, हम तऽ 10 गो समाज के हम इएह कहि देलियै, चेता देलियै हन, अगर जे चोरी केने हेतै हमरा दोकान में खाली पकड़ा जाए, ओकरा तऽ की हाल करबै से हम ही जानै छियै, बुझलियै ना? खाली पकड़ा जाए। जब चोरी बाप करे है तऽ परिणाम तऽ भोगे पड़तै बाद में। अच्छा, तऽ हमरा की कहै छथिन? लेकिन एगो बात अहूँ के और कहब। की? कांच कुमारि न नहि दिया, ओकरा किया ने समझाबै बुझाबै छियै ये? हाँ? ककरो ढाठी पर से देखै छी कुछो चोरा लै कन, ककरो खेती से बंदा कोबी चोरा के लऽ के चलि आबै, ककरो खेती से बैगन तोड़ि के लऽ के की चलि कहै आबै। छथिन? हाँ। ओकरा हम समझाबै छी लेकिन बाते नहि बुझै है। कोई बात नहि, हम अपन ननद के समझा लेबै। केना ने बात केहू नहि बुझतै, कांच कुमारि न नहि दिया। धिया पुता हाँ, कोनो तरह के बात भऽ जायत तऽ कतौ भऽ के रहब से तऽ अहाँ बात सब। ठीक छै, लेकिन हाँ, धिया पुता शादी विवाह कोना हेतै ओकरा बारे में सोचै छी अहाँ सब? अरे सोचै नहि छी तऽ कथी, जर जुआन भेलै तऽ सोचबै ना शादी बियाह ला। आँय, एहन कोनो बात नहि, अपन ननद के हम समझा लेबै। लेकिन नहि, जाहि दिन ओ चोरबा पकड़ा जेतै जे हमरा कटघरा में से चोरी केलकै हन, तकरा छोड़बै नहि हम, ये छोड़बै नहि। अहाँके दियोर के हम देखै छी राति राति के कहाँ रहैया ये, राति राति के बौआइत देखैत रहै छी हम। हम राति राति के ओ बालू वाला ट्रक अबै है ना, ओकरे पास करबाबैत रहै छै। ओ बालू पास करबाबैया कि कुछ और पास करबाबैया? हमर दियोर तऽ अखन पढ़ते या बी ए पास कऽ के मैट्रिक में नाम लिखलकै हँ। हाँ तऽ उएह बात हमहूँ कहि देलहुँ, पढ़ाई करे तऽ पढ़ाइये पर कहबै दियोर के ध्यान देती। अच्छा ठीक छै। ई नहि दोसर पर चीज पर ध्यान दी। अच्छा ठीक छै। लेकिन ओ चोरबा खाली पकड़ा जाए। जा किनको केकरो गाँव में घर में कुछो चोरी होइ है तऽ हमरे ला कहि चल अभी कहै ला हमरे ला। अच्छा ये दाई। हाँ ये भौजी। नुका के धैलिए। हाँ ये चोरी के धऽ देली तोरनी। ये बुढ़वा बंदूक भी गया खोइ छलैया, ई तऽ नहीं देखलक नै? नहीं नहीं देखल किया। गई मियाँ गई मियाँ बार बार बचली हे चोरी चकारी करे है तखन नीक जिका एमहर ओमहर देख के आगे पीछे। भौजी हम देखू के तब चोरी करे छी, कभी भी झुमरी त ले के ना मतै। आ सएह तऽ बात है के। भौजी भौजी कतऽ गेलियै भौजी? की बात है बुआ? सामान सामान कतऽ रखे? सामान? हाँ। एहिमे की सामान छै या? झूना लालबा के दुकान में से हम ही ने चोरी कर ली रात में। गई मियाँ गई मियाँ चुना लाल बाबू के बेटा झुना लाल के दुकान में से अहाँ चोरी केलियै? हां रात में त द्वार तक गेल छली हम। भौजी यहाँ खोजत खोजत गेल छली बुढ़बा हां ये भौजी। के तो ये के तो ये जल्दी रखो ना कोई चल लेतै। ये केहन छी ये बुआ ओकर दुकान में किया चोरी कर लेलियै यहाँ? रात में कतौ नहीं भेटले त ओकरे दुकान में हाथ मारि देलियै। एहिमे छै कथी सब? एहिमे कुरकुरे और चॉकलेट बिस्कुट और है। गई मियाँ के चॉकलेट बिस्कुट यार घर में धरू ना कोई देख लेत फेर कोई चल अंगना में। यो बौआ दाल चाउर से ओकरा खाना पीना बना के खैती, एकरा सब की करबै? दालो चाउर लाई देबे केला टेंशन कर छी, रखू ना ताबे। रखू ना भौजी, अब बेरा सब त खाब ना चॉकलेट बिस्कुट सब। हैं ऐसे तो सही बात छै, लेकिन एगो बात है पैसा जर रहते तो कुछ निक निकुत लैती माछ माछ के आ तब बना के खैती। भौजी उ नहीं भेलै तक चॉकलेट बिस्कुट त है ना खूम के खाबुया सब। या भौजी गला में सब पैसो कनी मनी मार लिया हाथ। पैसो? पैसो गला में पैसा रहे? हां देखियो ना। ये तो जा के ये कते पैसा है यार? नहीं पता चलते देखली जब मैं उठा लेलिए। बढ़िया के बढ़िया के भने दुकान साफ कर देलिए। लेकिन एगो बात है हे चोरी चकारी करे छै बड़ नीक, लेकिन ई बात केकरो पता नहीं लगवा के चाही कानो का। भैया अगर अहाँ के भैया जे बुझ जात हमरा घर में रह नहीं देत। हम केकरो नहीं पता चले दै छै, हम त रात के चोरी करे छी जब मैं सुत रहे तब। जब मैं सुत रहे तब, लेकिन रात भर अहाँ छलिए कत? ई भुसकार में छलिए नुकायल। भुसकार में? हां देखलिए दिन में चूना लाल आ ओकर बेटा खोजे हा चोर के त हम भुसकारे में नुकायल छलिए आ देखलिए माहौल शांत त घरे चले गेल धाय धाय। ओ चलो बढ़िया भेलै। अगर पकड़ा जैती त कते बदनामी होइतै। आइ कते बदनामी होइतै। कहियो पकड़ाय वाला लगै छै अहाँ के? हमर भैया बहुत सातिर है आ बुधियार है, अहाँ के थानी हबा त एहने सातिर पर दुनु भाई बहिन छी एक नंबर घर। घर में राखो, जो घर में घर में दादा बुझ। लेकिन आप की करबै आगे के? ई सब छोड़ो ना, आगे के प्लान कहो ना आप की करबै आगे? आगे के प्लान ये बौआ हमरा त डर होइया आइ अहाँ दुनू भाई बहिन चोरी करऽ जाइ छियै आ कतौ जे पकड़ा जेबै तऽ कते बदनामी होइतै। ऐसा नीक हम की सोचै छियै, अपना सबके तऽ गाँव घरमे चिन्है हाँ। कोनो एहन आदमी के खोजू जकरा कि कोई नहीं चिन्है, तेहल्ला आदमी। ठीक बात भौजी। तेहल्ला आदमी भेटतै कतऽ बाबू? हाँ बौआ भरि गाँव तऽ पता केलहक तऽ कतौ पता लगलो कहाँ? रे पता लगतै ने रे, रे पता तऽ खटाक सन लगा लेबै। आब तू चिंता क्या कर छै, चोरे से चोर के पता चलतौ। चोरे से चोर पता चल? हाँ चोर में एगो चोरबा बता सके हो दोसरा चोरबा के नाम के चोरी केलको ई अपना दुकान में। तो और बढ़िया बात छै, पता लग जेतै तो। बौआ बनुकबा छै रे? हाँ चुना लाल काका। हाँ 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 कह। कहलियो बौआ कहाँ रहै छै आइ काल्हि, देखबो नहीं करै छियौ। की कहिया काका, तोरा तो पते है कि पहले हम ट्रेन में चोरी करै छलियै। हाँ लेकिन एक दिन एहन भेलै जे रेलवे पुलिस पकड़ के हमरा तत ने मारि मारलकै। हाँ। जे मारैत मारैत जेल में बंद कऽ देलकै। अरे भाई तऽ एहन काज किया करै छै बौआ? आइ चोरी चकारी वाला काज नहीं कर, बड खराब काम होइ है। तऽ तहिया से छोड़ि देलियै ने चोरी चकारी, 6 महीना जेल काटि के एलियै। ओ 6 महीना? हाँ। बाप रे बाप बुझी। हाँ कहलियो बौआ। हाँ कह ने। शायद तोरा पता नहीं है तो कि गाँव में केहन घटना घटि रहल छै। गाँव में घटना घटि रहल छै? हाँ बौआ, हमरा बेटा के कटघरा में से सामान सब सबटा चोरा लेलको, कटघरा तोड़ के सामान। अभी के एहन सातिर चोरी है साला के पता करै छी कतौ पता ही नहीं रहल ये। आ ओतबे नहीं बौआ रे, दोसर बात तऽ ई है कि गाँव घर में ककरो खेती पथारी में ककरो बैगन फड़ल रहतो उ चोरा लेतो, ककरो कोई बंधा कोबी सब रहतो उ चोरा के लऽ के चलि जेतो, ककरो ढाट पर रहतो सजमनि सब लटकल उ चोरा के काटि के लऽ के चलि जाइ। एगो नया पर भाई उखड़ गेलै हन भाई चोर चुहार भाई हर बेर रुआ मचेने है कन गाँव में। तू की कहै ला चाहै छौ? इएह कहै ला चाहै छौ बौआ, देखी अगर चोर के पता करे के या तऽ एक चोरे से एक चोरे बता सकैया, एक चोर के पता आय। ताहि दुआरे तोरा से हम पूछि रहल छियौ कि के एहन साथी रहै कान जे साला के सामानो चोरा ले है आ कोनो पता हो नहीं चले छै। आय देख काका, पहिले हमहूँ वएह गैंग में छलियै। उएह गैंग में? हाँ। अच्छा। लेकिन हमरा ओहि गैंग से हटा देलकै। हटा देलकै? हाँ, ताहि दुआरे जे है से आइ काल्हि हम कुछ नहि करै छियै, घरे पर रहै छै बैठल। ओ सब से तऽ ठीके बात करै छै, नहि रोज जाय भने नहि जाइ छै, भने नहि जाइ, खाली नाम बताना, नाम बताना के एहन साथी चोर या। आय ओकरा हम फिट कऽ देबै, तू किया तू टेंशन लै छै, खाली तू नाम बता दे हमरा। चौरापट्टी वाली। चौरापट्टी वाली? अरे तोरी बहिन। हाँ काका, चौरापट्टी वाली गैंग चला रहल छै, मौगी गैंग चला रहल है। अरे भाई, मौगी गैंग चला रहल है चौरापट्टी वाली? आय सब चोर के एके गो हेड छै चौरापट्टी वाली, वएह अपना दियोर के ननैद के जतऽ भी डकैती होइ छै सबके भेजै छै। अरे साला बुझी बौआ रौ, सहिए कहि जा। चौरापट्टी वाली भाई मौगी भऽ के एते बड़का गैंग चला रहल है आ चोरी कऽ ले है गाँव में आ कोनो पता है नहीं चले दे। मौगी कम 64 होइ छै, मर्द से बेसी चलाक होइ छै। काका तोरा तऽ हम कहि देलियऽ अपना जान के, लेकिन तू ककरो कहिह नहीं कि बनुकबा कहलक। बौआ तू घबरो नहीं, तोहर तऽ नाम एहिमे दर्जे नहीं हेतौ, बुझले? आब जे करबाके हेतै हम करबे। भौजी हाँ। ई मौगी पॉकेट मार चोरी एक नंबर चोरी है। अच्छा पॉकेट मार चोरनी छै? के दैया के दैया, तब एकरा सिखाबो नहीं पड़तै, एकदम टैलेंट है। अच्छा अहाँ के चोरी चकारी आबै है? सब चीज आबै, खाली कहू ना लूटे के केकरा छै। आइए तऽ अहाँ पहिला चोरी कतऽ केलियै? पहिला हम अपना सैं के लूटलियै। सैं के लूट लेलियै? हाँ, आ सैं के लूट के हम अपना देवर के देलियै। हाँ my गई, सैं के लूट के यहाँ अपन देवर के देलियै? हाँ। अच्छा आ फिर दूसरा चोरी? दूसरा चोरी हम अपना देवर के लूटलियै। आइए अहाँ तो सैं के लूट के देवर के देलियै, तो फिर देवर के किया लूट लेलियै? देवर के लूट के हम अपन नैहर में देलियै। हाँ? देवर के लूट के नैहर में? हाँ। अच्छा ये तो अजीब चोरनी है, अपने घर में चोरी। लोग तो दोसर घर में चोर भी है, ये अपना घर में चोरी डकैती करी है। अच्छा तब फिर तीसरा चोरी कथा के लिए? तीसरा चोरी हम अपन नैहर में लूटलियै। नैहर के लूटलियै? हाँ, आ नैहर के लूट के हम फरार भ गेलियै। ये तो अपने घर खानदान के लूटलियै। हाँ यार। हाँ। तो आप की विचार कथा लूटा किया? देखियो हम दरअसल बात है जे अपन खानदान के छोड़ के दोसर के तक लुटबे नहीं करिए। अरे सब बात छोड़ू, लेकिन अब अहाँ हमरा सबके गैंग में आबि गेली हँ तऽ जहिना जहिना हम कहब तहिना तहिना करऽ पड़त। अच्छा ठीक छै, खाली कतौ पकड़ा के नहि छै। नहीं पकड़ाब अहाँ बाजू। भौजी अपने होशियारी। अच्छा ठीक मतलब छै। सुतियाइते सकी। हाँ हाँ देखियो अखनी तऽ ओनाहितो लगन पाती के समय छै, सबके अंगना घर में लोक भरल होते नहीं। हाँ लेकिन एक गो आदमी छै जकरा घर में मौगी में कुछ छै नहीं, दुइये गो लोग छै। हाँ खाली बुढ़बा है, बुढ़बा के बेटा है, बुढ़बा के बुढ़िया तो मर गेले, अब झुना ललबा के तो बियाह नहीं भेले। हाँ तो ओकरे घर में आके चोरी करे क्या पता, ओकरा घर में बहुत धन संपत्ति है, ओहो में तो की बुढ़बा सोचने है कि एहि साल अपन बेटा के बियाह करब तो पैसा करी तो ध्यान होते, तो वो पैसा करे वाला बेग अहाँ के टपा देके। टपा देबे के? टपा देके। चिंता मत करू, अहाँ खाली ओकरा घर बता दी चल के आ देखियो जे ओकरा यहाँ से पैसा कौड़िया गहना सब हम साफ कऽ दै छी। पक्का? पक्का। खाली पकड़ाइ के नहि छै? नहीं पकड़ाइ। बाबू लगन बीतल जाइ छै, हमरा तऽ कहियो सोचै छ विवाह दऽ है कथी लगन भागल जा है? तऽ केना ने भागल जाइ छै, कते गाँव में छै हमरा अपने दोसरे टेंशन या। हमरा चोर के हमरा पकड़े के निशाना है एखन, आ तू जाइ छ बियाह करे ले। रो बियाह भागल जाय, आइ ने काल्हि तोरा बियाह करा देबो, आ तोरा बियाह खातिर तऽ 5 लाख रुपया घर जाब रख दे छी रे। हमरा तुरिया सबके बहुते भऽ गेलै तऽ हमरो होइया मोन के तोरो बियाह करबो एकदम धूमधाम से करेबो तोहर बियाह, बुझले? तू चिंता नहीं कर रे, हम दोसर जकाँ नहीं छी कि बेटी वाला से रुपया लऽ लेब आ तकर बाद बेटा के धूमधाम से बियाह करब, ते बड़ा नहीं छी हम। 5 लाख ओहि दुआरे हम पहिले हम एडवांस राखि देने छी। रखने छ बाबू? हाँ हमर निशाना या जे दुकान में से चोरी केलकै हाँ ओकरा पर हमरा चारापट्टी पर निशाना या, चारापट्टी वाली पर। आखिर वो कत्ता के अगला प्लान बना रहा है, बुझला कि नहीं? ठीक छै ठीक छै। हाँ तऽ चल अखन भाजी आबै छी, अखन की कहि रहल है चारापट्टी वाली आ कत्ता के प्लानिंग बना रहल है, उ निशाना कत्ता मारती, बुझला? ठीक छै ठीक छै बाबू, चलो चल चल 24 घंटा ओकरा निगरानी करे के है। घर सटा दी, सटा दी घर लगा लगा आ चल हमरा साथे चल। तोरी बहिनी आय ई नया पर उखड़ल हन भाई मौगी म्यार के गैंग चल रहल या आय आ गांव में भाई हर बिरवा मचा दे। बाबू ताला मार दिया अरे भाई ये दिन देखार भाई ताला मार ले जाय छै आय तो भागल जाय है के लूटे ले या तो हमरा घर में कहीं कहीं तक टपै जा तका तो हम की ने कह देबी। चल पहिले एकला निशाना चल आ भौजी की खाना बनाबी आइ? आइ आइ कले सादे सिंपल बनाल छी, दालि भात तरुआ तरकारी बुझलियै। मुर्गा खाइ के मन करिया। दूर जा, रोज रोज मुर्गा नीक लागत अहाँ के? या रोज रोज कहै छै खाली मुर्गे खायब खाली माछे खायब, नहीं नीक लागत रहे रोज रोज, मन कहै छै जाइ है के बुझल। तब कले सादा खाना बना लै छी। की है बौआ? एक नंबर सादा खाना, सादा खाना एक नंबर लगते। काल्हि होत आनि देब अहाँ के, तो साँझ में आनि देब आइ, लेकिन अखन दालि भात तरकारी के हां तरुआ सब तैर लेबै हम, 3-4 रंग के तरुआ तैर लेबै। आई बुआ के तिलकोर के तरुआ बड़ नीक लगैत रहे, तिलकोर पत्ता के बिहा के तैर हमर भाई तो उहे खाई भैया। बाबू हां बौआ तीनू त घोड़िए पर छै। से त हमहूँ देखै छियै आइ तीनू घरे पर है, ननैद दियोर सब आइ सब घरे पर है। हमरा बुझाइ हो बौआ हां एकरा सबके आइ चोरी करे के प्लान नहीं हेतै, ताहि दुआरे ई सब घरे पर हो बुझले। हमरा तऽ बुझाइ हो दोसरा दिन का प्लान बनबैत हेतै। हमरो शक बुझा रहल ये। हां तऽ की करबै या तऽ चलो ना बाबू ताबे खानो सब बना के खा लिये। हां हां एकरा दोसरे दिन स्पॉट पर पकड़ल जाय की। हां हां चल चल। खाली वाह हमर दिमाग आइ पता छले कि अपना सब पर कोई नजर रख रहल है। भौजी दुनू बाप बेटा के केना कट्टी काट सब तके छले। हां ताहि दुआरे हम बात घुमाइए देली, घुमाइए देली। हां ओकरा लगले कि तीनू कोई घर ही छिए, लेकिन ओहि बुढ़वा के ई बात नहीं पता है कि जकरा पर नजर रख रहल है उ त घरे पर है, लेकिन ओहि बुढ़वा के घर में त डकैती भ रहल है। ओ खिखिर काकी खाली उ पैसा वाला बैग पार क क आ लाइव के अपना सबके the they ये वाह वाह लखपति भा जेबै अपना सब। सही बात कहै छियै। अरे बा या हो हमरा घर में जाय के बाप रे बाप हम ओकरा सब मस्का कर चलिए या बाप या या बात के के भेजलक बात मार दो बस ये के भाई में फंसे त फाड़ दबे नीचा से। हमरा देह न जा छोड़ भाई नहीं तू हमरा घर में कत चोरी करे लायक कत चोरी कर चोरी करे लायक कत हमरा घर में पूरा दुनिया छेड़ के हमरे घर तोरा देखेलो, हमरे घर देखेलो। हम कोनो बड़का डकैत नहीं छी, हम छोट डकैत नहीं छी बड़का। हम चोरी करे ला नहीं आबै छली, ओही गांव के चौरा पट्टी वाली हमरा जबरदस्ती भेज देलक। अरे बाप रे बाप ई चौरा पट्टी वाली के कारनामा छै हैं के बुझलक है चौरा पट्टी वाली। अब हम सब पकड़ा जाब कतौ ताहि दुआरे ई तेहल्ला आदमी के भेजलक हम चोरी करे। हम कोनो बड़का डकैत बाप रे बाप रे नहीं गोर लगै छी। हम ई गाँवो के नहीं छी, हमरा जाय दियौ अपन ना हमरा देह नैहर में कोनो हम सबके लूट के भागल छी। भाई तोरा एहन पॉकेट मार मोगी सब के राखतो तोर घर वाला तोरा एहन पॉकेट मार के गे। ए गोर लगै छी गोर। भाई जब हमर घर तू लूट सकै छै, जब दोसर के घर लूट सकै छी, तब त तू सैयो के लूट लेने हेबी गे। अरे बाप रे बाप ई देखही देखी बौआ बौआ एकरा छोड़ दी, एकरा बांधि देलियै हम बुझले। अब अगिला टारगेट बनाबू चौरा पटिवाली के। आ चौरा पटिवाली के की बेइज्जती करबै आइ से उएह जानती। एना कर मोबाइल ला, मोबाइल ला कनी पहिले ओकरा से के हम फोन हेलो ओकरा हमर नाम नहीं कहब। से खोटा कारखाना मौगी खोजे घर में ठेकाना आइ अखन ते हम देखा दै छियै। मनसुखा के नंबर आउ ने रे? हां बाबू बिहार में। हां हैया मिल गेलै मनसुखा। हेलो हेलो काका गोर लागै छियै। गोर लगलै बंद कर पहिले। हां तोरा जते जल्दी हो ओते जल्दी तू घर पर आ। अगर तू अपना कनिया के बहिन के आ भै के तू सही सलामत देखे चाहे छा तो जो तोरा जते जल्दी हो ओते जल्दी आ। की भेलै तीनू के ठीक है ना? अरे रे कि छे है तो आई आ जे है तो से है तो अंतिम में लास्ट हो कर बुझला। या तो तोरा परिवारे के आदमी मरतो या तो हम ही मरबी। आ साल के जे है तो से की बात भेल आखिर में? अरे जे बात है ते सबटा बुझ जेबी तू ओता। तोर बहू आ तोर भै तोर बहिन डकैत निकल गेलो। डकैत डकैत निकल गेलो जल्दी जा तू। आबै छै आबै छै। ठीक छौ राख राख धर धर आ चल अकरा बौआ ल चल अकरा पकड़ के चोरी पर बांध अकरा ल चल आ ओतऽ ये स्पष्ट बाजिया मुंह से खोल के बाजिया आ अपने से कहिए कि ई भेजले छै तकर बाद उ बात के पतिया सकैए नहीं तऽ नहीं बात के पतिया पलट देती। चल जल्दी। अरे 5 लाख के अटैची एते भर भर पेटी पैसा। 5 लाख के अटैची एते भर भर पेटी पैसा। सैया जी मोरा पूछथिन ननदो हाल चाल है कैसा। अरे सैया जी मोरा पूछथिन ननदो हाल चाल है कैसा। एते भर भर पेटी पैसा एते भर भर पेटी पैसा। दादा नाना कमा के धो देने है ना भर भर पेटी पैसा याद नहीं याद नहीं पकड़ा गेली मौकी नाम खोल देने होते तो ये मौगी है ठीक है यार की होते भाई साला चले खचाई देबो तोरा। काका की भेलन की भेलन के भेलै? पहिले दियो से हमर दुकान लुटवा देलौ आ तब ननद के भेजै छियै जो खेती बाड़ी में से जकर साग सब्जी हेतै से लूट के चलि जा। आ तकर बाद की चाहलियै जब ये अपना बुते नहीं भेल त हल्ला मौगी के से भेजवा के हमर घर लुटवा घर हम क्या हिनकर घर लुटबेबै? भाग ए तीन हाय तीन पा भेजवा के ना कते झूठ बोलै चुप झूठ बोलै छी हम आके कहलु हां झूठ बोलै छी कते हम कहलियै अरे तीनों कहले चूना लाल झूना लाल का घर लूट। अरे झूठ नहीं बाजू कह दी छियै के है ये आ के है? अरे बेसी लबर लबर नहीं बाजू लबर लबर नहीं चोरा से चोर के पता चले है तो बुझलियै कि नहीं? अहाँ सब केतनो जे चाहबै झापि के बात के कहियो झापै नहीं। गोर लगै छियै। की भेलै हन? की भेलै हन? ये ले की हां हैया हैया देखी। बाप रे भाई सब नाक काट के दा देलक हमरा। जब नाक काट के जब नाक काट के जब नाक काट के सब नहीं साला हम मेहनत मजदूरी करती कर खाला में हम दिन रात कमाबै छी आ एकरा घर चलबै छी आ एकरा पेट नहीं भरे हाँ ई दू करे पेट में से कह ना से तू भै के अपना बहू के बहिन के किया नहीं समझाबै छी? पूर्ति नहीं हो जाओ जब तू चोरी डकैती तोर कन्या करतो रे। हो कोई गार्जियन कहे है सिखावे है कि तू चोरी डकैती कर कर। अरे 2000 रुपया हम कमाबै छी वएह में घर चलबै छी दवाई दारू जे होया वएह में सब चीज देखै छी। मारा पीटी केला से तो मार दबी तो वैसे भजतौ ठीक तो वैसे। हमरा की कहै छियै अहाँ के बहिन कखन तो कतरा भौजी मुर्गा खाय भौजी झूठ नहीं बाजू ओ चोरी करबा के भौजी के बेटी अहाँ बात छलियै घर में अहाँ एक एक के बात में आबे के चाही से कहू भैया भौजी हमरा से के बिचाले से चोरी क के लावे लागी तोरा भौजी से छलो भौजी मार के हम रख देबो हम। सबसे छुदर तो तोर बहू हो सबसे छुदर नाक कान कटवा देली हन। अगर खाए के इच्छा है भर पेट अगरम मगरम चीज सब तो दाऊ नहीं राम खाब हमरा यहाँ रहे के जरूरत नहीं है। तोरी बहिन थोड़ा तू सुन मार देबो हम कमा खो ताले बहू के हम जाना चाहिए आखिरी हमर फैसला छलू अगर नहीं मानतो तकर बाद तोरा के देखा देबो पुलिस दरोगा से जाके। गोर लागे छै एना नहीं करियक जे गलती केलकै ई सब केलकै है ना ओकरा लिए हम तोरा गोर पकड़ के माफी मांगे छियै माफ कर दे। एना नहि हेतै, आब एना नहि हेतै। अरे हम बौआ घर रे। पर रहि के एकरा सबके शासन करबै। हम नहि जाब, हम कारखाना हम शासन कर नहीं, अगर शासन करबी तऽ बड़ा बेइज्जती हेतौ। आइ आइ हम जान लियौ, काल्हि भेने जाके भरि गाँव के लोक जाने लगतौ, परसू भेने जाके पूरा दुनिया जाने लगतौ। रे, आइ तऽ हाथ कते बड़का बेइज्जती सही हेतौ। बात। हागले प्यासले कारखाना से सब पूछे छलै कथी लए दौड़ के भागल जाइ छ, कथी लए सब पुलिस जब दरोगा पता दूरा चलि पर जेतै। एतौ तऽ उ नीक लगतौ। आइ नाम के हर जगह से हम गेली, ओतौ से गेली, घरो से गेली, कतौ होके नहि ताहि रहलै। दुआरे भले भले एक रोटी कमे खो, लेकिन सबके ज्ञान दीही, सबके संस्कार सिखा। आ सही नहि बात। संस्कार रहतो तऽ लैत रही। सही बात, कमी हमरे में है कन। चलै एकरा छियै। सब ऊपर छोड़ देलियै घर के अंदर, सब उदाम भऽ गेलै हन। बुझियौ बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ केहन केहन गाँव घरमे मौगी सब होइ छै। आँय यौ, किछु मौगी एहन छै जे पेट नहि भरत, शौख मनोरथ पूरा नहि हैत तऽ चोरी डकैती करे लगत, गलत काज पर उतरि जायत। लेकिन एना करैके चाही? एना किनो के नहि करैके चाही। आँय, कते लज्जा वाला बात है यौ। आँय, इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचे है कने करती, आ एहन काज करे लगे है। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ई सब केलक हन तऽ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब यौ। जतबे कमाइ छी ओतबे में अहाँ सब खुश रहू। ई नहि कि शौख मन पूरा करे के लेल गलत काज करे लगू, चोरी डकैती करे लगू। एहन गलती तऽ कखनो करबे नहि करब।